कनियो त लाज है ये। ए रे तोरा लाज छौ। लाज नहीं है तू त हमरा एगो बात बताबू की लाज नहीं है त कनियो टा शरम करू ने जे हमरा जे हेरे कहै छियै। ए यार एगो बात बताबू हमरा जे हेरे कहै छियै कते उम्र अहाँ के है ये? ए रे नुनू रे ए रे संजया ई कहै छै कतना उम्र है छै हमरा बराबर के गाछ वृक्ष नहि ने छै रे। की ए नुनू कहब त हमरा बराबर के गाछ वृक्ष नहि छै एहि पोठिया में। तब एओ बाबू तोरा बराबर के पोठिया में गाछ वृक्ष नहीं छै नहि छै त तू अपना दादो से बड़ छिय। तोरे दादा से बड़ छियौ। खतर बुढ़वा से रे बिहारी बुढ़वा से। हमर दादा के नाम ले छ हमर दादा के तू चिन्है छ? तब केना? तोहर दादा जा छल भगत में। हाँ और बेगरिया लगलियै रे बचपने से। हमर दादा तोर बेगरिया छिय? तब रे तब त तू हमरा दादा है बा। तब अच्छा दादा की रे पोता की भेलो रे? अच्छा दादा एगो बात बताबऽ त की रे तू कौन गाम के मरर छिय? हमे के हमरा कहबो कौन गाम? पोपीपुर के। अहाँ पोपीपुर के मरर भेलियै? हाँ। अच्छा दादा हाँ की रे पोता अच्छा एगो बात बताब पोपीपुर के जे मरर छिय? हाँ रे पोता। क्या पट्टी के मरर? हाँ क्या पट्टी के? 14 पत्ती के। 14 पट्टी के मरर छिय तू? हा तब के तोरा मरर बनेलका? आय तोरा मरर के बनेलका ये? तू हमर के छी पूछे वाला रे? हमे नहीं पूछे छियै पोठिया गाम के समाज पूछे छ। तू पूछे छी कि उ सब पूछे छै? अभी तू यार पूछे छी। हमरा कहै जे पूछे ले त नहीं पूछबै। के कहै छौ रे? एगो मचान पर जते बैठल छ सब बुढ़वा। सब बुढ़वा के हेतौ तोरा? ओकरा कही की हाँ तू अपने से कहो। एगो बात बताबो की ई बताबो जे तोरा के पोपी नगरी में मरर बनेलकै है? हमरा हाँ हितवन समाज। हितवन समाज तोरा मरर बनेलकै है? तब गाँव के लोग वेद। बाप रे बाप कने गेला दादा? हाँ की रे दादा की रे पोता? दादा की भेला हुचकै छ? हाँ हुचकै छ बरे की करबै? की भेला दादी मारलक? न पूछै छै कोई नहीं सुनै छै सब गोरा कान बंद कऽ ले। कह अरे 2-3 गो छोड़ा हमरा पकड़ दे रासत कहिए देबै। रुको दादा जब तोरा 2-3 गो पकड़िए लेता त हमरा मारबह केना? हमे कहै छियै हमरा मारबह त हमरा पकड़ेलकै छ? खींचिए लेबौ। दादा मारबह लाठी सब मरि तरि जेबै तऽ ओहो टेंशने हेतौ। एगो बात बताबऽ दादा की जब तोर 105 बरस उम्र है छ हाँ तो दादा बियाह शादी भेल छ? रे पोता अतेक बूढ़ भए गेलै बियाह शादी नहि भेलै ते। नहि वएह पूछै छियै तोरा बियाह शादी भेल छ? सब कुछ भए गेलै रे बुढ़बो। अच्छा दादा हाँ की रे बियाह शादी भए गेलै? हाँ रे तैं से दिग्गी में कहै छौ दोमा दोमा अथो कहबो दोमा। हाँ दोमा। दादा की रे पोता एगो बात बताब की रे बियाह शादी हाँ भए गेल तोर? अरे कह दादा बियाह के हाँ शादी के अच्छा एकेल कहै छै रे। बियाह के शादी के एके कहै छै? तब ए हमे बिसरि गेलियै राति एलियै ने। हाँ। ए उ बगल में जे टेंट लागल छ। हाँ हाँ। लोक कल के ओते बियाह होइ छै। हाँ। आ एते पुछलियै तऽ कल के भगैतो छियै शादियो छियै। हमरा भेलै जे अलग अलग के छै। कल करे? इएह गाम के लोक सब। हमरा सपना के देने। ठीक छै बियाह शादी एके भेलै ने। हाँ। हाँ। अच्छा दुरागमन चुमन ए! रे नुनू। काक दादा। दुरागमन तऽ भए गेलो हमर। अच्छा आ चुमन? मारबो ने 100 लाठी कोई ले काम देते। चुमन नहि भेलै या? ककरो बहु बेटी भागै छै रे पता। हाँ दादा। ककरो बहु बेटी भागै छै ने। हाँ। तब चुमौन करै छै। ककरो बहु भागै छै तब चुमन करै छै। हाँ ककरो मोर जाइ छै ने कहलिए की कोई। अच्छा तब चुमौन करै छै। जनागी परसा वाली तोर कन्या भागि जेतौ ने तब ने ती चुमौन करबी। दादा। की रे पता? एगो बात बताबो। हाँ। कन्या रहैत पर दूगो बियाह नहीं कह सकै छै? क्या सकै छै भविष्य मानी। भविष्य में। तब। अच्छा ठीक छै दादा। हाँ। एगो बात बताबो तऽ। की? जब तोरा बियाह शादी भेल छ दादा ई धोती लये लखा छै के देलकौ?